हम जहिया करैला भरुआ बनायब नियमसँ लाइन कटि जायत। हमर गैस सिलिंडर तखने सधत जखन इसकुल ऑफिसके हुलमैल रहत। हम नहाय लए जखने जायब तखने पानि सधि जायत। जहिया दूध फाटि जायत नियमसँ पाहुन चलि आयत। ओना तऽ आब फ्रिज चलि आयल बितलाहा हम कहै छी हाल बितलाहा हम कहै छी हाल। जहिया जलखै बनल रहत तहिया ककरो भूख नहि रहत आ एक दिन जँ अनठा देबै ताहि दिन सब जलखैये करत ताहि दिन सब जलखैये करत। खाय लए कहबै तऽ केओ नहि खायत खाय लए कहबै तऽ केओ नहि खायत आ जँ आँखि लागि जायत तऽ सब उठबऽ जायत जँ आँखि लागि जायत तऽ सब उठबऽ जायत। पूजा करै लए जखने बैसब सबटा बात सब तखने पूछत पूजा करै लए जखने बैसब सबटा बात सब तखने पूछत। हमरा संगे तऽ अहिना होइए, अहाँ सब अपन बतायब। एक शेयर कऽ के अहाँ सब जन जन तक पहुँचायब, फेर एक बेर जन जन तक पहुँचायब। तऽ हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अइ जे फेर अहाँ सबके हमर ई लिखल कविता नीक लागत। अपने सब एक एक शेयर हमर स्नेहके रूपमे जरूर करबै। हम मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।